साहित्यमे जखन हमर आँखि खुलल तऽ ताहिसँ 12 बरस पहिने से राजकमल चौधरीके से देहांत भए चुकल रहै। और जहिया हमरा ई बात पता लागल जे अपने गामके रहथिन राजकमल चौधरी जे बहुत पैघ लेखक रहथिन, तऽ बहुत आश्चर्य हमरा भेल जे अरे राजकमल चौधरी जे फूल बाबू। अब मजाके बात जे हुनका ओहिठाम रोज हमर जेबाक एनाइ जेनाइ रहै। हमर एकटा गुरु रहथिन नरेंद्र नारायण चौधरी, जे 2 अक्षर अंग्रेजी हमरा अबैए से नरेंद्र बाबूके देल छनि, बच्चा काका हमसब कहियनि हुनका। तऽ हुनका से पढ़ै लए जाय से रोज हुनके अंगना, और ओ राजकमल चौधरी छलखिन हँ, हुनकर पत्नी रहै छलखिन ओतऽ, छोट बेटा रहनि, 2टा बेटी रहनि, से सब रहै छलखिन ओतऽ, हुनकर माय छलखिन हँ जीवित, हुनका सब मने रोज दिनके हमरा सब संसर्ग रहै। तऽ हुनका पर जे छै से खोज करनाइ शुरू केलहुँ। तऽ ई गाममे ई बात पता लागल जे हुनकर जे छनि से नाम नहि सुनऽ चाहै छै लोक, एतेक गन्दा आदमीके रूपमे हुनकर हमर गाममे मान्यता छलै ने। हुनकर सम्मानके जे यात्रा हमसब केलहुँ तऽ ओ 2 भागमे बँटलै। एकटा तऽ हुनका एस्टेब्लिश केलियनि अपन गाम, और रामशालामे हमसब से 13 दिसंबर हुनकर जन्मदिन छलै ने, तऽ 13 दिसंबरके हमसब हरेक साल राजकमल जयंती समारोह मनेनाइ शुरू केलियै। हुनका काजके कोना हम आगू बढ़ेलियनि। आइ राजकमल चौधरीके समूचा साहित्य दुनियाके सामनेमे छै। एहि अभियानके शुरुआत ओहि दिनसँ भेल छलैए जे हम और देवशंकर नवीन दुनू मित्र रही, एक संगे रहैत रही, राति दिनके हमरा सबके संगत रहै। जखन कि हम सम्भवतः 20 वर्षके उम्रके रही तऽ जे पहिल किताब जे हम सम्पादित केलहुँ से ओ राजकमल चौधरीके से जकरा कहल जाओ कि जे बहुत घातक खतरनाक कहानी सब, जकरा सब सम्पादक सब बाढ़ि देने छलखिन हँ मैथिली साहित्यमे, से ओकर अखन तक कोनो कलेक्शन नहि भेल छलैए। तऽ ओतहिसँ हमसब शुरू केने रही, एकटा चम्पाकली एकटा विषधर, ई 1983 ईस्वीमे छपल छलै। हालके दिनमे मतलब 2015-16 के जमानामे कोनो मित्र हमरा ई आग्रह केलनि जे अहाँके ई एक्सपीरियंसके से एकटा ओहिना लिखबाक चाही जेना अहाँ केलिए। तऽ एहि जे करबाके से क्रमके जे हम देलियै। देखियौ साहित्यमे मूलतः जे छै से जे होइ छै से राजकमल चौधरी कहै छलखिन जे ओ मूलतः शैली होइ छै, स्टाइल जे छियै से वएह अहाँ छियै, जे अहाँके स्टाइल है सएह रियली अहाँ छियै। बाकी जे छै से साहित्यमे किछु नव विषय वस्तु नहि छै, मौलिक जे चीज भए सकैए ओ ओकर शैली भए सकैए। तऽ राजकमल चौधरीके ई मानब छलनि। हमर जे नजरिया छलै, हम जाहि तरहसँ राजकमल चौधरीके देखै छलियै ने, तऽ ओ हुनकर आग्रह रहनि जे एकरा अहाँके लिखबाक चाही। ई किताब हम लिखलहुँ, जीवन क्या जिया।